आर तोरी की है संसद भवन बहुत बदल गेलो रे। बहुत बदल गेलै। वाओ चश्मा बिसरि गेलै से बुझबो नै करी। अरे तू कथी करल रे? ए बड़का बड़का आदमी के काम है, तोरा चिंता से न काम ना है। तू जो तू जो बा ला जाइ छी प्यारे। हेलो मीटिंग करा के बजा ले लिया। एक मीटिंग रखे छिकै लागल। कोनो राजनीति में ऊंच नीच छलै तऽ अपना सब कोनो कोनो क्लास में सटियाले छलियै, कोनो खास है। नेताजी ई जे विशेष जे है कार्यक्रम आइ के जे मतलब रखली मीटिंग से कोरोना वायरस के लके, हाँ कैला के रखली कि जनता सबके अभी बहुत पीड़ा में है ना कोरोना वायरस के लेल, वही के लेल आइ कहली कि सब गोरा मिलकर तो कुछ छल फल कहली कि कोरोना वायरस के लके ठीके रहलै केना नेताजी है ना। कमाइयो नहीं होइ छै की करी, दे अपनो लौटल जाय घर परिवार के सेहो घरो छोट भए जाय। कोरोना हमरा सब बनावे के राजनीति में पूरा। हाँ भाई पहली खूब भ्रष्टाचारी बता दिली खर्चा भेल सरकारी। ठीक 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 आप करब लागे वाला काम तब न करब एबे खूब आराम। वो तो बात है। अच्छा सुनू नेताजी, सोचले रहली सब पैसा में राजीनामा the क भेली फेल, मगर आप पता चलल कि राजनीति में सुइत के कते फायदा भेल। बुझली नेताजी? और दिमाग का हमर दिमाग दर से ठीक जी का। देख भाई सुन हमर बात, भाषण जी का नहीं सुनी, कनी ध्यान से सुनी, जखनी सुन ली है तखने बिसरि जाए। ठीक। आब हेतै खूब लूटपाट आ चोरी, तब न भरतै पुलिस सबक झोरी। और सुन एहने रहतो तो नहीं होतो चुनाव, तब नहीं होतो हमर तोहर पूरा ख्वाब। एक दिन तोरा कहले रहियो ने। सुन सुनिए एकर बात, आप और हो मरलो बीमारी 2-4 साल तब नहीं होबे सब गोटे मालामाल। की विचार नेताजी? राम राम भाई साहब सुनू, सबसे खुशी के खबर एहि बेर शिक्षा के स्तर गिरतै तभी न जनता सब मोबाइल पर घूमतै। सही बात कर ली नेताजी, सही बात करके बुझली नेताजी, बुझली बुझली छी त देखा में पारा जी का दिमाग दौड़े लुकी जाका। हाँ सुनू नेताजी, हाँ देख आप हमर नया दिमाग के कमाल, तब न मचे तो खूब धमाल। सुनू नेताजी, खूब बेरोजगारी बढ़ाओ है आ जनता सबके दारू मासू सबके सब खिया पिया के सबके अगाड़ी पथारी घुमा। बुझली कि ने? अपन अपन जेना अहूँके बाल बच्चा है ने, ओकरो बाल बच्चा है, हमरो है, मतलब चारो गोटे छी ने, तो सब अपन अपन बाल बच्चा के बढ़िया बढ़िया स्कूल में पढ़ाओ, विलायत भेजू, विदेश, हाँ विदेश में जो है ना से कहली बेरोजगारी के कमाली, बेरोजगारी पर भी तुम। अरे रहतो गरीब तब ने कहतो हमर बनावला तोहर नसीब, जखने बोलतो बुधिया तखने तो पकड़त पड़तो ट्रेन आ भाग पड़तो बिहार। तू सब बड़ो ले तन सुन, के बेरोजगार हो सब गोटा करबे करै छै भ्रष्टाचार। देखू यौ नेताजी, जनता सब नहीं बुझाबऽ पबी गाड़ी घोड़ा के कर, आ पुलिस सब उठबै पैसा लूटपाट के डर। चलू अहाँ सबके देखबै छी पुलिस के ताल माल, एकरो सबके हम सब देखबै छी। चल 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 चल। ए बैसू ना तै कतऽ जाय, बैठले बैठले तो पूरा दुनिया देखा देब। ओतै से देखू, हम सीसीटीवी कैमरा खोलि दै छी, ओही में देख लेब। देखू हमर नेताजी मुला एउटा पनि मुला फँसा छैन, के गर्ने आज त आज आज दिन नै खराब छ। मसै पक्नु अहिले टाइम छ क्या, त्यसको टेन्सन नलिनु तपाईँ। हेर्नु न त्यहाँ एउटा मुला आइरहेको छ चाहिँ, समाज समाज मुलाले समाज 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 कति हेलमेट हेलमेट गर्छ हम 100 रुपैयाँ टका लाग्छ अहाँके। त्यो चल्दैन यहाँ बाटोमा गाडी चलाउँछ अनि हेलमेट छैन न लाइसेन्स। हेलमेट चाहिँ लगाउनु पर्छ। हम सेवे करी। हमर फूल बतिया हमरा पूरे के बोलाबी करैया। तोर फूल बतिया तेरा फोन करके बोलाबी तो हेलमेट नहीं लगेगी। नहीं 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 जब खुल जेतै। नहीं नहीं तू हम बात कर ब्लू बुक आओ तो लाइसेंस दो, ब्लू बुक लाइसेंस दो बोला। ए ब्लू बुक के बात करी करके आला हमारा तो ललका लड़का लड़का सब बुक है हमारे घर में। रे ऊ ब्लू बुक है गाड़ी के ब्लू बुक, गाड़ियों के बुक है, गाड़ी के बुक नहीं है। हमरा की पता है पढ़ल लिखल नहीं छी तन कहै छी त घरे से किताब हम आनि के दै छी पढ़ले रही हम किताब सब घर में। हम पढ़ल लिखल रहती त हम पुलिस बनती रे हैं, ये नौकरी हम करती। ना लगे पढ़ लिख के बुझाय पुलिस बनी केना लगे छल ओना ने पैसा दके पुलिस बनी है, जाके तू the they ओकरा जो हमार चोरी के गाड़ी लगे साइड में लगा हुआ और काम भ गेल हो। लगो लगो एकर साइड में चाबी का एकर तेरो लाइसेंस खोल। हम थोड़ी ना एग्जाम देबो जाइ छी लाइसेंस लके घुमित रहू त अपन फूलन देवी से जाइ छी भेंट कर। ये कार्ड लाइसेंस गाड़ी चलवे वाला कार्ड, ए ऊ कार्ड हां जेमे तोर फोटो लागल रही हो। ए हमर हमरो फोटो रह चाहिए में। हां हां ए ई वाला कार्ड रे ई कार्ड, ई कार्ड त पढ़े वाला कार्ड है, ई त कॉलेज के कार्ड है। हां त कार्डे कने छलिए ना उ लाइसेंस गाड़ी चलावे वाला कार्ड, ई त स्कूल जाए वाला कार्ड है, स्कूल में खोज तू ई। अरे लाइसेंस चाहिए ल ल त फाइन कटा 5000 के फाइन कटा गए रे। ए 5000 के 5000 कथी के न तोरा ब्लू बुक न लाइसेंस तो 5000 फाइन नहीं करतू तोरा, न मास्क हो न हेलमेट हो। ए सर हे 2-4000 सर मिला के ललो ना खाली हमर। नहीं नहीं 5000 कटाबी पड़तो, फाइन कटेबी त 5000 कटाबी पड़तो, नहीं त हवलदार साहब से बात कर ले। हमर खाली फूलन देवी से भेंट कर जाए भेंट हो पिता जाई कि तुरंत त 5000 के कटा ले ना फाइन। अगला बेर हे सर एक बेर होई दियो हमर काम आ जते कहब ओते देब हमरा के दाम। ले ले एकर राख ले जाए दे कर ले। हां हुए नहीं है विदेशी ढोआ है, विदेशी ढोआ है नहीं पुगतो 5000 नहीं पुगत। कते पुगतो 2000 है। ले ले छोड़ दे जाए दे फूलन देवी से मिले जाए के जाए दे जो जो नहीं पर्स तो कथी करबे तो कोन काम पर ढोवे ना जो चाबी तो ना चाबी ले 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 जो जो भैया फिर बेटिया अभी तो रही हेलमेट के जरूरी ना है मिलत रहो। फिर पैसा की भेले 2000 ले लियो दोसर से 5000 ले लियो जो जो। Arriba arriba la mata arriba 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 la mata arriba। हां यो हमरा सबके ई पुलिस नहीं कुछ दैया, एहि विषय में सोचऽ पड़तै। सब भेल मालामाल आ बिना भेल बनाना। हाँ यो नेताजी एकरो सबके लेल बनेली एकटा अख्तियार, मुदा ओ सब तऽ सुतले रहै छै। हाँ यो तब जनता सब कहै छै कि मूर्खे सब चलायल छै पार्टी में, अख्तियार नहीं अख्तियार कहै छै बुझलिए, अख्तियार यार मूर्ख तब तक कहिया जनता सब। हां पढ़े लिखा वाला बात सुन सुन नहीं चलायल का। हां ओमे करम फोट नहीं बुझाइत रहैया। करम फोट जे बात रहल अख्तियार के देखी छोट छिन में नहीं होइ छै देखा अरबो खरबो के करै छै भ्रष्टाचार। एहने चलाब सत्ता त कोनो दिन कह देत ल पत्ता, एहने रहत त सब खा लेत अख्तियार वाला। तू सब बट डूब जका बजने छै। हां त अहीं चला आई कहियो आगा के बात रे रे की बजले रे। हम यहाँ के रॉबिन हुड हैं, रॉबिन हुड पांडे। इतना सन्नाटा क्यों है भाई? मजाक होइ छै। पुलिस सब तऽ हमरा तोरा नहि दै छौ, सब अकेले खा जाइ छै। पत्रकार सब जे छौ हमरो तोरा से लऽ लियौ, हमर तोरा नौकरो सब से लऽ लियौ, बड़ी चलाक पत्रकार। यौ नेताजी नौकर नहीं कहियो, कनी रिस्पेक्ट दियौ। रिस्पेक्ट हां रिस्पेक्ट दिया रिस्पेक्ट बात बात ना निकाले विचलित। हाँ सरकारी नौकर थे। हाँ यो सरकारी नौकर तो अपने सबको नौकर जना तो हम अपने सब चीज में सरकार सरकार सरकार। अरे बस बस ना तू सब देख कनी सब पत्रकार के करना में देख सीरीज के हमरा देखना देखना। नेताजी एनाहिते जे देश के सफा कैले रहती है ताई देश गम गम करती। रे छोड़ो रे तोरा अपन काम जे छै ढंग से करी नहीं छै, बड़ बड़ नहीं छै चाहिए रे। नमस्कार यो नेताजी। ओ नमस्कार। बाप रे आइ बड नीक काज कर रहल छी, कुछ विशेष बात छै की? नहीं किनका मिनका छले गंदी उंदी ए आइ जे अहाँ एहन I love इस बार लगता है बहुत अच्छा काम होगा अपना देश में। होगा होगा ठीक है ठीक है। चल चल किनका बैस के बात करै छी। ठीक हो अहाँ पूर्णिमा के चांद का मास्टर कहियो कहियो देखाइ छी, दोसर पार्टी उटी ज्वाइन कैलिए की? हम अहाँ संग बेमानी कऽ नहि सकै छी कहियो। हम अहाँ जी का ईमानदार छी, कहियो हम अहाँ संगे बेमानी नहि कऽ सकै छी नेताजी, अहाँ टेंशन नहि नहीं लिअ। रहो, कहियो काल तऽ भेंट उठ कराबऽ पड़े ही नहीं। नेता मरलै कि जीलै कुछ जानकारी लेबऽ तऽ पड़ै छै ने, खाली चुनावे बने अबै छै ढौआ लै छै आ चलि जाइ छै। नेताजी अहाँ पाइके नाम लऽ के हमर दिल तोड़ि देली, अहाँ नहीं बढ़िया बात केली। समुंदर में से जब एक लोटा निकले गेलै पानी की होतै? आँय नेताजी कोई बड़का बात नहीं छै। हे रौ, जखन तक ने पाइ पाइ कहैत रहै छै, पाइ तऽ फौरन मिलबे करतौ। तू हमरा लागी मार्केट में की की कहने छै, कोनो प्रचार तचार कहि दै छै कि नहि कि एहि बेर हरवाइ देबै हमरा? आँय केहन बात करै छी नेताजी, हम अहाँके प्रचार कतऽ कतऽ नहि कयलहुँ। आँय गाँव गाँव शहर शहर बच्चा बच्चा आइ जन्मी काल्हिके बच्चा अहाँके नाम लै हब, अहाँ कहै छी नहि हम प्रचार केलियै, भए नहि सकैए नेताजी। की की कहै छी? रोड बनबऽके रोकवा देलकै, स्कूल बनबऽके रोकवा देलकै, बिजलीके लोड सेडिंग बढ़वा देलकै, समुन्दर बनऽवला छलै सेहो रोकवा देलकै। की की नहि केलकै हमर नेताजी, सब तऽ अहीँके देन है। रे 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 रे, ई सब की कहि देले, हमर सब वोट कटवा देते। सुनू ने नेताजी, नहि होय के छै हरास, कोई बात नहीं छै खास। रे रे की कहलियै, तोर लीले हुआ परम्पार। नहीं नहीं कहलियै से रोड नहीं रहतौ, नहीं धिया पुता चलतौ, नहीं मरतौ। कहलियै नहीं लाइन रहतौ, नहीं धिया पुता सटि के मरतौ, वैसे लोड सेटिंग बढ़वा देलियौ। कहलियै समुन्दर अइला नहीं बनेलकौ कि छोट छौ देश, एक बेर उछाल अइतौ तऽ सबके लऽ जैतौ। आई रो, तू कहनी सब कुछ रोके देलकौ, कुछ बनाबो बनेने छियै से के चर्चा कइने छी कि नहि? केहन बात कर छी नेताजी, इहो कहीं पूछे वाला बात है। कहलियै कि एते बड़का बड़का पहाड़ माउंट एवरेस्ट के बनैले छौ? अपने नेताजी की कतबो करतौ पड़ोसी देशवार, नहीं पैतो अपन सबके पार। सब तऽ अहीं के कृपा है नेताजी। सब किछु तू ही बजले कि जनता सब कुछ कहल कौआ? जनता जनता तऽ अहाँके भक्त भऽ गेल है, भोर से लऽ के शाम तक अहाँके छाप के नाम जपैत रहैए जनता सब। पहिले तऽ गोर में चप्पल पहिनै छलै, जहिया से अहाँके छाप अयलै है चप्पल छाप, आब तऽ मूड़ी पर लगा के घूमै है जनता सब। 200-400 दऽ दे अपन घर नहीं नहीं नेताजी, हमरा ई नहीं चाही झोला, एहिमे पैसा रहैए कम आ पर्चा रहैए ज्यादा। हम तऽ अहाँके सेवक छी, हम तऽ बिना पैसोके काम कऽ सकै छी। हमर जे घरवाली छै ने अहाँके बड नाम लैत रहै छै, कहैत रहै छै बड दानी छै, खाली हाथ जायब तऽ अहाँके बेज्जत भऽ जायत, जे हम अहाँके कऽ नहि सकै छी। रे घरवाली कतौ किडनी लेबे ला तऽ किडनी लऽ के जेबै तू? Harmanım, baba nerede çarşafım? Gördüğüm bu paketler benim dermanım. Hoppa yavaşça açıldı fermanım. रे हम जिंदा रहो तो तोर घरवाले हमरा याद करतो। एको जीता का कर कमा धमाल, तू बजे माला माल और तोर घरवाले बजे तो माला माल। रे तू जो खीर जखन फिकिर सोत पाई कोरी के चक्कर हमरा पर छोड़ दे। ल ल नेताजी आब हम चललहुँ, अहाँ पर हमरा पूर्ण विश्वास छै। ल ल ल राम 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 राम। पाई रही नहीं छै आ नेताजी नेताजी कहबैत रहै छै। आब जाइ छी दोसरे नेताजी ल। ओ पत्रकार साहब नमस्कार। नमस्कार नेताजी, नमस्कार नमस्कार। खोजली मच्छर भेट गेल बड़का खच्चर। की बजली पत्रकार जी, की बजली? हाँ कथी कथी सोच लै छी, बैठल जाओ बैठल जाओ। की ओ पत्रकार साहब अहाँ नारद जकाँ भुतलायल रहै छी, एको बाजी नजरो नहीं अबै छी, की बात यौ? की नारद जी जी का बात कर छी, हमहूँ नारदे जी छी की जनता के बात अहाँ ला, अहाँ के बात जनता ला। हाँ तऽ देव जी के सम्हारैत रहलै या नारद जी, अब कलयुग के सम्हारै या पत्रकार जी। धरती पर चलि आयत कोनो प्रकोप केओ नहीं लागत एहि पत्रकार पर आरोप। अहीं सबके कृपा पर हमर सबके सरकार चलै छै। की कहू, एगो बात कहू तऽ अहाँ कैला ओते उदास रहै छी आजकल? उदास नहीं यौ नेताजी, करै छी अहाँ सबके प्रचार, होइ छै हम बजाय छी डिस्चार्ज। यौ की सब करै छी हमरा बारे में प्रचार? सब जनता अहाँके तऽ नारा लगबे नेताजी। के हमर की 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 सब नारा लगबैत रहै छी यौ? सब कोई एकेटा नारा लगबै है। की यौ कनि कहू ना। जब जब गली गली में भूकत कुत्ता तब तक जीतत जुत्ता। रे नारा तो बड़ नीक छौ, मगर ई कुत्ता कुत्ता बाहे कोनो शब्द नहीं मिलौ। के कुत्ता नहीं बुझियो यो, केकरो घर में छै शेर, सबके घर में तो कुत्ता छै, तो जीतते के शेर कि कुत्ता? ले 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 बुझलियो बुझलियो, कुत्ते कुत्ते से मतलब जूते जीते, हम बुझ गेलौ। ले जूते जीते। रे ई बात कहता एगो बात, कि हमरा बारे में की सब प्रचार फैलेने छी बाजार हमरा में। से बेसी तऽ जनता सब करी है चर्चा, सब तऽ हमरे तऽ देन अते जे मेहनत कर छी अहाँ के लेल। हमरा लगैया हमरा तऽ फेयर लवली क्रीमो लगबऽ पड़तै, कैला कि एते जे प्रचार करै छी से हम तऽ करिया गेल छियै। हाँ रो बड घुमले हमरो घुमैले। हाँ रो जीत दे एक बेर, अते नहीं फेयर लवली लगवा देबौ आ क्रीम सब लगा देबौ कि छौरी सब बढ़ के तू लगबे। एहि बेर जीत दे हमरा, तू तू नहीं रहबे अते फेयर लवली लगवा देबौ से तू तू नहीं रहबे, तू कालीदास से गोरादास भऽ जेबे। तो बात कह तू हमरा, तू हमरा बारे में जनता सब लग की की तू बजैत रहे छी रो से पहिने कह तू हमरा। की की नहीं कैले छै नेताजी, कहलियै अपने से रोड बना देलकै, बिजली पर के तार अपने से जोड़े छै, जनकपुर से जयनगर गेलै ट्रेन तऽ ठेल के लऽ गेलै अपने से, अपने मेहनत कऽ के। आ जनता सब की कहै छौ? पूछू नहीं, जनता सब कहैत रहैया कतबो घुमब गली गली नहीं भेटत अहाँ जी के नेता बाहुबली। ले ले तू खुश रह हमहूँ खुश रहै छी। हमरा प्रति जेना अभी तक ले काम करै छलै तेहने काम करैत रहिहे आ कभी काल भेटो घाट करिए हमरा से, बुझले कि नहीं? एना नहीं कि ढौआ दऽ देलू तब चलि जइए वन रे। हम अपन सबके खियाइयो देबै नेताजी, टेंशन नहीं लू। हाँ, से है। अपन आदमी सबके मिला लेबै एहने सब। फेनो सब मिलित रहतौ। ओके ओके, लेकिन ल ल ल ल नेताजी आब हम चललहुँ। ल ल ठीक है। और ये पत्रकार सब आदमी के लूट लेलको। सही बात है, ओहि दिन आयल रही ना, तू ढोआ दऽ देली हमहूँ ढोआ दऽ देली। हम ओकर घर वाली के नौकरी के लागे दल। सुंदर के नहीं देलिए। अरे भाई आप लगे हो पत्रकार से लोक सेवा लगाव पर। हाँ नेताजी लगाइए दियो की, सही बात कहलियै, लगाइए दियो जेना निकाल। हाँ लगा दियो, मगर लोक सेवा नहीं लगे, शिक्षक सेवा लगा दियो। हाँ ई कनी बात कह तो पत्रकार के शिक्षक सेवा जे लगा देबी नहीं एक दू महीना में 4-4 महीना पर साल में तो देबो तो पड़तो। देखी छी कते तक पत्रकार भऽ गेल छै, U TV C TV V TV कथी टीवी टीवी भऽ गेल छै। आ ओते के सैलरी जे देबी तऽ अपन बजट में से देबऽ पड़तो, अपना तोरा सैलरी के देतो? तब बुरी बात तब नहीं तोरा सब ओते सरकार चलै छौ की। साहब पत्रकार बने के लिए शिक्षक सेवा पास करे पड़ता है। देखियो जे करते भ्रष्टाचारी तब देबै लाइसेंस रह। हाँ सही ई बात, तऽ सही बात, सही बात है। अगर घूस दऽ के बना लेबै तब कथी करबै? देख तोरे बात तैयो तो पैसा हमरे तोरे में आते ना। हाँ यो जनता के नियम तब कमाए। जी हुजूर जनता सब लग दूटा गारि दे सकै छी ने? हाँ ई तऽ राजनीति में चलते रहे छै। नेताजी एकटा बात कहू तऽ मास्टर वाला बात नहीं बुझली। हाँ देख तोरा सबके सब चीज देखाबे पड़ै छै, देख सीख देख रो देख रो। फेकू सर अबे करतो दिमाग के फेर दही के चटनी बना के जेबे करतो। रो आज तक केओ गोटे ड्रेसे नहीं लगेने छै, आज के दिन में ड्रेस ना ना ना, अगर आइ लगेबे ड्रेस तो सब के बिगड़ जेतौ ई सुनर सुनर फेर। ए तू सब एहि के चिंता नहीं ले, एहि के चिंता तू सब नहीं ले, ई सब हमरा पर छोड़ दे। आइ जिया नहीं करने छलहुँ ताहिसँ कदै लागल छल, ओहिसँ टंग स्लिप भऽ गेल छल। सर आइ देखलियै फुलचुनिया सुंदरी अहाँके गिफ्ट दै छलक। हाँ सर वही तऽ हम सब बुझि गेली। सर एहि एज में अहाँ जरे कोई वैलेंटाइन डे मनेबो नहीं करत, वीडियो अहाँ के नाम एहि दिन में जन्म के अहाँ करने छी बड़ नीक काम। देख तू सबले गली के छोड़ी से पैसा आइ के दिन में सबले गली घर का रहा रे, उ चक्का इंसान तो छोड़ी सब पर ध्यान कत से बरतो किया? ए सर अहाँके तै लए कहै छी अहाँके दिमाग ये छोट, हम कहै छी अहाँके तऽ अहाँके लागि जाइए दिल पर चोट। तही से अहाँ सब दिन मास्टर के मास्टरे रहि गेलियै। हे भगवान कोनो चमत्कार दिखा दऽ हमरा मास्टर के प्रमोशन बढ़ा दऽ। तू सब एना फुदुर फुदुर नहीं कूद, सबके अपने जगह नहीं बुझ। की लगे यहाँ के उ सब बैसल है बंद करके रूम, जाओ ना पिया मिलन चौक पर बचबिए मुरली वाला धूम। छोड़ ये सब फालतू के बात, तो असल में करलू काहे साइंस के स्पेलिंग याद करे के लाग लागी, के के याद करते लेने छे? ए बेटी बेटी नहीं सर, याद त करले रहले, मुदा ई क्लास में एते मात्र बिसरि गेली। हरो तोरा सब छौरी भाई के कोनो नाम याद रहे छौ? सर याद त छै, मुदा शायरी सुनाऊ। हाँ सुनो ना, हमरो सुनेले नहीं, शायरी सुना दे। सोचे थे उजरा चमन भी आज गुलाब होगा, वाह वाह। क्या पता था किस्मत थी फूटी और गुलाबों की जगह हाथों में किताब होगी। ऐसे करबे तो सब जिंदगी बेकारे में जतो। सर एना नहीं कहियो, आके पता चला हम कोन जन्म में कथी छली? डाकुए होए। सर पहली बेर जन्म ली त तुलसीदास बनली, दोसर बेर जन्म ली त कालिदास बनली, आ तेसर बेर जन्म ली त अल्बर्ट आइंस्टाइन बनली, आ चौथा बेर जन्म ली त ने अहाँ किछ बनली आ ने हमरा किछ बनल। वाह वाह। अरे एहि जन्म में तू सब आशिक बनबे करबे, चिंता नहीं कर। ए सर, एहन लेला टेला क्वेश्चन हमरा लग नहीं पूछू। एहन 55 से लके 56 तक कहियो क्वेश्चन पूछने साइंस के स्पेलिंग जे हम याद करियो। एहन गधा जी के हम दिमाग में भारी नहीं बोका चाहे। पूछो वाला क्वेश्चन है तो कहू। छोड़ी बात, आप तो असल पूछे वाला कुछ नहीं, सब पूछू। देख तू सब आई बड़ बदले और मूड गाना खराब हो गेलो। कोई गीत गा के कनी हमर मूड फ्रेश करता। हां सर, अहाँ के बात हम कहिया नहीं मान लिया, पढ़ब आहे। हां रो, तुहे त हमर एकटा चेला छे। हां सर, एकटा हमी त छी चेला, बाकी सब आके चलिए तयो। हां बुझलियो, बड़ बदले तू सब, कनी गीत सुनबे त सुनो। हां सर सुनबी छी, एहन गीत सुनाइ ने अहाँ के मन चकाचक हो जाए। तेज बने कही का फुसकोल बना के गेल, एहन किस्मत ई हमर जे भेट अहाँ सब भेल भेल भेल। सोचले रहलू तू सब देबे नाम, की पता तू सब कर देबे बदनाम। छोड़ ई पैसा छोड़े छी आप टीचिंग के। रे चलू रे चलू रे। एक प्लेट पानी पूरी दो ना। रे देख न रे, आई बड़ चहटगर पहटगर आ बड़ नीक आदमी बेच रहल छु। चल उ त अपन आप क्लास के त मास्टर हो। ई आपस के बड़ क्लास ले ले उ क्लास में, चल आई ओकर क्लास ले छी, चल चल। नमस्कार यो सर। ओ सर खाली बटबे करबी ज्ञान कि हमरो सब बदबी करी ध्यान। सब चाहिए सही होने रह देबे, क्लास में रह दे छै हमने कतौ त रह दे ना। नहीं बाल त पाई थी ना स्कूल में, तू सब पानी पूरी खाए के पैसा कैसे चलत क्लास में आए? ओ ओइ दिन कहले छलिए अहाँ जे साइंस के याद क के आवे, त आज देखियो याद के के एलिए, तै लागी त ये बिना पाइए के खाए ला आबि गेलिए। तेरी के ई सब हम कोनो भी काम निक से नहीं करे देते, टीचिंग त छोड़बे कर लिए, अब ये पानी पूरी और आप शिक्षक के सेवा लगाओ पड़ता हो तब ना प्राइवेट के मास्टर तो खेती गुप्त में तो बेचता हो। आप तो कनी हमर डाकुओ सब पर सोचे के मन करे। नेताजी कोन डाकू यो? यो डाकू नहीं यो, जो हम सब वहां सब निकलै छियै कि अल्लाह टाइम के घुमैत रहै उधर तक पूरा पहल पर। ओहो डॉक्टर दिया के छियै? हां उ है। हां यो अपना सब त देखी कोनो पार्ट एके बेर बेचै छी, मुदा ई डॉक्टर सब बॉडी के हरेक पार्ट बारम्बार बारम्बार बेचैत रहै छै। कखनो खून टेस्ट, कखनो पेशाब टेस्ट, कखनो दिशा टेस्ट, टेस्टे टेस्ट, हरेक चीज में कमाई होब। ओकरा सबके मिलल छै छोट आ पढ़े पर नोट कोट। हाँ यो नेताजी हमरो डॉक्टर बना देना, सच हम ढुआ कहूँ। तो डाकू लग सब छौ? नहीं डॉक्टर बनबी डॉक्टर। मन करा छुछुआल हो जे देखली से बने के मन करी हो। डॉक्टर बने से पहले एक्सपीरियंस तो ल ले, देख त ले डॉक्टर केना कमाई है। देखो कनी देख लो सीधे ना। अरे कोनो बढ़िया डॉक्टर है? डॉक्टर तो ये सुनने छले भयो, बड़ बढ़िया डॉक्टर के नाम सुनने छले, नाम तो नहीं याद है लेकिन जानै छियै कहै छै बोलू डॉक्टर बोलू बीमारी के शरीर देख के बिना छूले उले से पता लगा दी कोन बीमारी है। कोई है गली शायद यह गली होते, ये गली देखै छी पोल वाला गली। हां ई, हां ई पोल वाला गली, वही गली बना छै। हां ई गली कौन डॉक्टर के नाम कह देली, वो तो चाइना से पढ़ के आए है, मालूम है। और एक बार जे कि आदमी के आँख निकाल के कुत्ता के आँख फिट कर केहन डॉक्टर कि 100 निकाल के बेच लिए, मालूम है। जाइते अहाँके ओ जे है ने यानी किडनी तो एक बार तो कुत्ता के आँख फिट कर देलकै, आदमी के आँख निकाल के बेच ले। अरे बाप रे, नहीं मालूम है। तो बेमान डॉक्टर मान कहाँ तो बेकार वगैरह गेल ओकरा पूरा कुत्ता के पिलाए कि नरिया के फिट कर देते। हाँ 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 कहीं नहीं कर लगे बाबू अपना तो ओहिठाम के नहीं बेहोश भऽ गेल की से की बहुत या भाग में तो कभी है कहीं गेल रहली चश्मा वाला। हाँ भागो अपना सब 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 में तो कहीं पकड़ा नहीं जाए। कथी भेल? कथी भेल? पागल है रे। हे डॉक्टर साहब, जैसे नहीं बाज पागल तागल तो कथी भेल से कहबै तब ने। सुनो में आइला अहाँ बिना देखले छुले कहि दै छी बेमारी, ताहि लागि हम कतौ तऽ बजबे नहि करै छलियै। ओना सोचलियै कनिक मनिक पूछलू होइ नहि तऽ कहू ने की भेल। कनि कनि देहो हाथ दुखाए है, कनि कनि नींदो नहीं आबी है, कनि कनि तो सब बीमारी चलि आयल। आ गाँव घर में टोला पड़ोस में की कही मालूम, कोन रोगिया हवा टटिया हवा गाँव में चलि आयल। परेशान छी डॉक्टर से। हे ओना थोड़ी अहाँके के कहियो रोगिया हवा, अहाँ तऽ एकदम टंच छी टंच। हम अहाँके एखने इलाज करै छी, हमरा एतऽ आबि देबै तऽ अहाँ ठीक भऽ गेली, बुझलियै। तऽ जाइ छी डॉक्टर, ठीक हो गेल। ए कतऽ जाइ छी, कतऽ जाइ छी? बैसू बैसू। अहीं कहली ठीक भऽ गेल। कहली है जे एतऽ आबि कऽ कोनो पेशेंट बीमार नहि होइ जाइ है, सब ठीक भऽ कऽ जाइ है। हाँ तऽ कथी तऽ कहू तऽ अहाँके नाम की भेल? ओना तऽ हमरा गाँवमे हमरा सब कोइ की ने रोगियावे नाम धऽ के बोलबी। रोगियावे लिखै छियै? नहि रे, लेकिन हमर रियल नाम मालूम है की है? शेर बहादुर बब्बर शेर, लेकिन नहीं छी रोगिया हवा नाम ओ कही है। आबै ली। डॉक्टर साहब हम ठीक हो जाबे? ए अहाँके हम कहली ने नहीं भेली ठीक न तब हम ए अहाँ हमरा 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 कथी डॉक्टर? हे एम्हर आउ ना अहाँ। हो तोरा तो दिले नहीं हो। हे डॉक्टर साहब, ये एना मर्जी आदमी के हम मारि देबै तऽ केना कान में गलती भऽ जाइ छै, की करबै अपने। सुनऽ मे आयल हन डॉक्टर पढ़ि लिख। नहीं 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 गलती भऽ जाइ छै, अहाँ तऽ बात में लगा देलियै ने। है दिल की ना है वो तो ही है। वो हॉस्पिटल देखने छी ना? कौन सा? वो सरकारी हॉस्पिटल है से। हाँ। वही में नहीं जाए के है, ओकर साइड वाला जे है ना वही पैथोलॉजी में जाकर अहाँ ये हम लिख कर दै छियै से सब चीज चेक करा लेब ओतऽ, वही में जाए। फेर दोसर में जाए किडनी उडनी कटायल तऽ हमरा नहीं नहीं जाए डॉक्टर, वही में जाए। हाँ तो ई है सब चीज हम लिख लेलियै। हाँ चलि जायब ओतऽ। आ पानियो चढ़बऽ के रहत ने तऽ एतऽ ही आयब, दोसर में पानी नहीं खून चढ़ा दै है। खून चढ़ा दै? हाँ सब चीज भऽ गेलै, बुझलियै। आब अहाँके केओ नहि कहत रोगिया हवा, सब एकदम टनाटन। मेहरबानी है डॉक्टर साहब। रे चुप्पा सिंह मरा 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 छोड़ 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 एकरा तही तही बैसू बैसू। हाँ यो लगे छल एगो हमही सब अपने सब कमाइ छी, लेकिन देखै छी दुनिया में हरेक जनता सब लूटपाट भ्रष्टाचार के कमा लेलक। और ई वीडियो देख के लगे छौ हमरे तोरा जगह सब कोई ईमानदार भऽ के कमाइ छौ। और लॉकडाउन महाराज की जय, लॉकडाउन महाराज की जय। जब तक सूरज चांद रहेगा कोरोना महाराज रहेगा। लॉकडाउन महाराज की जय। जब तक सूरज चांद रहेगा लॉकडाउन तेरा नाम रहेगा।